अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहारक मुख्यमंत्री सम्राट चौधरी काल्हि रवि दिन पटना में नारी शक्ति वंदन अधिनियम के संबंध में एकटा प्रेस कॉन्फ्रेंस केलथि, जाहि के दौरान ओ विपक्षी दल पर कड़ा हमला केलथि। सीएम सम्राट चौधरी कहलनि जे नारी शक्ति केर आरक्षण के अधिकारक अपमान कयल गेल अछि, जे लोकतंत्र में एगो अभूतपूर्व घटना अछि, जतय महिला के संग धोखा भेल अछि। तमिलनाडु के इरोड जिला के मुडाकुरिची में चुनावी रैली के संबोधित करैत 23 अप्रैल के होए वाला विधानसभा चुनाव से पहिने गृह मंत्री अमित शाह कहलनि कि केंद्र सरकार जनसांख्यिकी बदलाव के ध्यान में रखैत आ प्रतिनिधित्व में सुधारक उद्देश्य से राज्य में विधानसभा के सटीक संख्या में 50% के बढ़ोतरी के प्रस्ताव रखने अछि। मुदा ओ आरोप लगौलनि जे डीएमके आ कांग्रेस के संकीर्ण राजनीतिक दृष्टिकोण आ निहित स्वार्थ के कारण ई पहल रुकि गेल अछि आ हम सब एहि साजिश के स्वीकार नहि करब। टाटा साम्राज्य केर परोपकारी शाखा टाटा ट्रस्ट रवि के एगो दूरगामी फैसला कयलक। Trust Hirabai Jamshedji Tata Navsari charitable institution केर ट्रस्टी बनबाक पात्रता के शर्त में मौजूद भेदभाव पूर्ण नियम के बदले के लेल कानूनी प्रक्रिया शुरू करबाक ऐलान कयलक। एहि में सबसँ प्रमुख मुद्दा गैर पारसी व्यक्ति के ट्रस्टी बने पर लागल पाबंदी के हटेनाइ अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के राष्ट्रक समक्ष संबोधन पर विपक्षी दल के नेता सब अपन प्रतिक्रिया दऽ रहल छथि। पीएम मोदी के संबोधन पर प्रतिक्रिया दैत राजद नेता मनोज झा कहलनि कि चुनाव नजदीक आबि रहल अछि आ प्रधानमंत्री एहि अवसर के अपन राजनीतिक प्रतिद्वंद्वी के खिलाफ प्रचारक हथियार के रूप में इस्तेमाल कऽ रहल छथि। पश्चिम एशिया में तनाव आब खतरनाक स्तर पर पहुंच गेल अछि आ एकर सीधा असर समुद्री मार्ग पर पड़ैत नजर आबि रहल अछि। ईरानक नौसेना द्वारा स्ट्रेट ऑफ हॉर्मुज में भारतीय झंडा लागल जहाज पर फायरिंग केर घटना हालात के और भड़का देलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे ई ओ रास्ता अछि जतय सँ दुनिया के पैघ हिस्सा के तेल सप्लाई होइत अछि। एहन में ई घटना बेहद गंभीर मानल जा रहल अछि। बिहार विधानसभा में विपक्षक नेता आ राजद के प्रमुख नेता महिला आरक्षण विधेयक सहित तीनू विधेयक के लऽ के मुख्यमंत्री सम्राट चौधरी पर कड़ा मौखिक हमला केलनि अछि। तेजस्वी यादव पूछलनि कि मुख्यमंत्री सम्राट चौधरी सँ पूछू जे ई विधेयक 3 साल पहिने पारित भेल छल तऽ राष्ट्रपति के हस्ताक्षर और आधिकारिक तौर पर अधिसूचित कियाक नहि कयल गेल। बिहारक मुख्यमंत्री सम्राट चौधरी के निशाना बनबैत तेजस्वी यादव कहलनि जे एहि लोक के बिल्कुल कोनो ज्ञान नहि अछि। तमिलनाडु के विरुधुनगर जिला के कट्टनपट्टी क्षेत्र में पटाखा फैक्ट्री में भारी विस्फोट सं एक बेर फेर सुरक्षा प्रोटोकॉल के संबंध में सवाल उठि गेल अछि। एहि त्रासदी में कम से कम 16 लोक के मृत्यु भ गेल अछि और 6 गोटे घायल अछि। ई घटना ओहि जिला के भीतर एकटा अलग फैक्ट्री में एकटा और विस्फोट के किछुए दिन बाद भेल अछि। इंटैक पटना चैप्टर एवं साई चित्रांगन प्राइवेट लिमिटेड द्वारा यूआरएनडीसी के सौजन्य सं पटना कलम कार्यशाला हेतु प्री टेस्ट के आयोजन कयल गेल। इच्छुक कला प्रेमी सभक लेल पटना कलम प्रशिक्षण एवं कार्यशाला हेतु प्रारंभिक चयन प्रतियोगिता के आयोजन रवि दिन 19 अप्रैल के अमरनाथ मंदिर रोड स्थित बिहार आर्ट गैलरी में कयल गेल। कार्यक्रम के आरंभ में पटना कलम के महत्व पर रोशनी दैत डॉक्टर विनय कर्ण कहलनि कि एहि प्री टेस्ट के आयोजन विलुप्त प्राय पटना कलम चित्रकला शैली के प्रति जनजागृति उत्पन्न करबाक लेल कयल गेल अछि। पटना कलमक कलाकार आ आयोजक साई चित्रांगन प्राइवेट लिमिटेड के निदेशक अमृता शांभवी बतौलनि कि एहि प्री टेस्ट में सफलता प्राप्त केनिहार प्रतिभागी सबके मई में होमय जा रहल कार्यशाला में भाग लऽ के प्रशिक्षण प्राप्त करबाक अवसर भेटत। भगवान परशुराम के जयंती आ अक्षय तृतीया के शुभ अवसर पर रवि दिन ब्राह्मण महासभा के अध्यक्ष डब्बू मिश्र के अध्यक्षता में आ संभागीय समन्वयक रमण झा, मधुकांत झा, संजय मिश्रा, पूर्व मुखिया दीप नारायण ठाकुर, मेजर बैनप्रिया आ युवा सामाजिक कार्यकर्ता रोशन मिश्र के समन्वय में भव्य शोभा यात्रा शुरू भेल। जुलूस सँ पूर्व परशुराम चौक बनगांव पर विश्व कल्याण आ सामाजिक सौहार्द के लेल हवन पूजन अनुष्ठान कयल गेल। अलीनगर विधानसभा क्षेत्र के कौरथू गाम में भाजपा महिला मोर्चा दरभंगा पूर्वी के जिलाध्यक्ष निभा देवी के नेतृत्व में एगो आक्रोश यात्रा के आयोजन कयल गेल। ई आक्रोश यात्रा लोकसभा में नारी शक्ति वंदन अधिनियम जाहि में 33% महिला आरक्षण के प्रावधान अछि केर इंडी गठबंधन के विरोध के कारणे पारित नहीं होयबाक विरोध में निकालल गेल। धरती पुत्री मां जानकी केर प्राकट्य दिवस जानकी नवमी विद्यापति सेवा संस्थान के तत्वावधान में 25 अप्रैल के दरभंगा में धूमधाम से मनायल जायत। संस्था के प्रधान कार्यालय परिसर में प्रातः धनुर्धारिणी मां जानकी केर आदमकद प्रतिमा के शास्त्रीय विधि से पूजन अर्चन होयत। एकर बाद मैथिली दिवस समारोह के भव्य आयोजन कयल जायत। अपने के जनतब दऽ दी जे आयोजन के तहत चलि रहल तैयारी के समीक्षा के लेल रवि दिन मैथिली अकादमी के पूर्व अध्यक्ष पंडित कमलाकांत झा के अध्यक्षता में समीक्षा बैसार आयोजित कयल गेल। नेपाल के जनकपुर धाम में हाल ही में आयोजित परवाहा लोक संस्कृति महोत्सव में विभिन्न लोक कला के प्रदर्शन कयल गेल। सहरसा जिला के नवहट्टा प्रखंड के एकाड़ गाम सं नारदी कीर्तन टीम भाग लेलक। नारदी कीर्तन टीम एकटा अद्वितीय लोक गायन शैली अछि जे आब सहरसा के किछुए गाम में मात्र विराजमान अछि। सहरसा सं नेपाल पहुंचल एकाड़ नारदी समूह में अशोक राय, जितेंद्र राय, रतन झा, देवचंद्र मिश्र, सोहन राय, निर्मल राय, अरविंद राय आ अविनाश कुमार शामिल छलाह। अपने के जनतब दऽ दी जे एहि अवसर पर आयोजन समिति द्वारा श्री युवा नाट्य कला परिषद द्वारा सहभागी कलाकार लोकनि के स्मृति चिन्ह आ प्रमाण पत्र सं सम्मानित कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।